बाप रे बाप, की भेलो गे? नहीं जिया, नहीं जिया। की भेलो? आई कन्हराइ हौ। हमरा कुछ नहीं देखाया। बाप रे बाप, जल्दी जल्दी करे। के बाप, के बाप। ये बा, ये सब के बुझ नहीं कुछ होता है। जतो तो हम कोना रहबोगे। मारू, हमर मुंह देख लिया। ओए हो गए, हम देखै छी तोर मुँह। ठीक हो जा कोना के आगे छाप बना के दे। नहीं गए के रोटी बना के दे। बाप रे बाप, ये भौजी, भौजी, ये हमर बहुत बहुत किस से किस कहे ये। ये सुनो ना, कोई डॉक्टर के बुला ना। आय। डॉक्टर के नहीं फोन करिया? डॉक्टर के? हां। डॉक्टर के कहां फोन के लिए? आ ससुर के फोन करिया? या। ससुर के तो फोन कर। या हमर भौजी। अब देखियो। या की या माय, या माय। के बहिन गए। ओ भैया, ओ भैया, ओ हम के ना रह भाई हो। ये तोरा से भौजी कुछ कहे ला चाहे। कथी कहै छी? दाई, कहीं ना। हमर मन देख लिया। भर मन देखै छी ये भौजी। चिराजी कोन दाई है? चिराजी दम दूसरी दाई हो, दम दूसरी। दूसरी दाई। हाँ। नाम दूसरी दाई, हम दम दूसरी दाई छी। हमरा सुझाया नहीं सुझाएगा भाई हमारा। ससुर के फोन नहीं करिया? हमर भौजी आ गेलै गे। जीजाजी एने यो। आय। गे फाफी बेटी गे, गे की भऽ गेलौ दाइ गे? ये ससुरिया ससुर, बाबूजी है, बाबूजी, हम गे ककरो बाबूजी कहाँ छलै भेजने गे? देखियौ हमरा बेटी के कहाँ छलै भेजने गे? बाबूजी। देखी ना, तोहर बाबू हेलो, बाबू हेलो गे। ये चला पटाली। माय गे my, बुझाइ मरि गेल हमर बेटी के बाप। ना ना। बाबू हो तोहर बाबू। ना ना। बुझाई आई आई। ओ दाइ बा, हो दाइ बा। ना ना ना, तोहर बाबू हो दक्षिण, दक्षिण बाबूजी, इनका नाना कहै छै। आय जिंदे हमर बेटी जिंदे है। बाबू, बाबू। ये भैया, ओ जा गुनी कौन सदर। साँप कटलकौ? कौन साँप? या हमर के साँप। ढोरिया छलै की? देखने चली। धामा। पैर पर देख चल गेलै। बाप रे, खाली पैर पर देख चल गेलै। तू देखा ली गे। पर चल गेलै। ये बाबा, एक के ठमन दुनू के छले। पैर पर धऽ कऽ चल गेलै, कतबो केलकौ? कटल के तो पैर पर देख चल गेलै, हम नहीं ध्यान देलियै। बुझियो। हमरा बड़ी कस के काट लेला। बुझियो। ओ भैया, काट लेलकै। डॉक्टर बजाबियौ, डॉक्टर के बजाबियौ। डॉक्टर के बाप रे फोन कर। बाप। करिया डॉक्टर के फोन। हो दाई बा, हो दाई बा। बाबूजी, बात करती, बात करती डॉक्टर से। हमार नाम कथी? आय। हम तो मरबे के मरबे करब। हमरा कोकरा के तरकारी खिया दियो ना। कोकरा के तरकारी? बाप रे बाप, मन आब कतौ से कतौ बौआइ लगलै, आब बौआइ लगलै आब हमर। हेलो। हाँ, हेलो। डॉक्टर साहब बजै छियै? हाँ हाँ, बोलिए डॉक्टर साहब, बोले, कौन बोल रहे हैं आप? चूनापुर से बजै छी, चूनालाल के हम ससुर भेलियै। हाँ हाँ, कहिए, क्या बात है? सरकार कनि छै चूना पर आबि जाइयौ, हमर बेटी के साँप काटलकनि, ढोरिया साँप। सांप काट लिया है? हाँ हाँ। अच्छा ठीक है, रखिए, हम आ रहे हैं। जल्दी आइयौ, बिख जे मगन पर चढ़ि गेलै हँ। ठीक ठीक, आ रहे हैं। जल्दी आउ। गबो। अबैया। हम तोरा सब, तोरा सपना पूरा करबो गए। की कहैयै, कथी कहै हमर बेटी? कोई कोकरा के तरकारी, कोई कोकरा के तरकारी खाब। हमरा हमरा कोकरा। गे कोकरा के तरकारी कतऽ से आनलहुँ गे? की भेल? कहाँ? हमरा जावा। यमराज। कहाँ यमराज? अखनी रुकि जाइयौ, अखनी बड़ रुकि जाइयौ, थोड़े देर के बाद हमर बेटी जायत। हमरा कोकरा के जा। तरकारी नहीं खाई देते? नहीं खाई। कोकरा तरकारी नहीं खाई देते? नहीं गे, तोरा खिया। कोकरा के तरकारी आब कहाँ से लेबै गे दाइ? बाप रे। तू घबरो नहीं। ये चला। घबरो नहीं, डॉक्टर साहब आबै छै तकर बाद हम नहीं मरब, नहीं मरब। बाप रे रे। बाप रे बाप, बाबूजी ये, बाबूजी। ओ भऽ गेलै। ओ भैया। ओ बाप रे बाप। ओए हेलो, शांत रहो आप लोग, शांत। अरे डॉक्टर साहब आगे हटो ना, साइड। कहाँ पैसे? हटिए, साइड होइए आप लोग। डॉक्टर साहब। हटिए, इधर आइए आप लोग। ए मारा, ए मारा। बाप रे, डॉक्टर साहब। पेशेंट को हमको देखने दीजिए। हमरा बहू के देख लियो डॉक्टर साहब। पेशेंट को देखने दीजिए अच्छा से। अब हमर बहू तो नहीं है जीते, अब तो हम या डॉक्टर साहब यो, हमर भौजी केना जीतै यो? अब तो हम समाज। ओ दागा तारा साहे, आहा। शांत रहिए, देखने दीजिए हमको। अथी रहू, देखे दियौ के। डॉक्टर साहब आयल छथुन, आयल छथुन। कहाँ पे, कहाँ पे सांप काटा हुआ है? कता काटलक? कहाँ पे? हमरा जे जराब तो हमरा गोइठा लग ने चंदन के छैला लग जराब। अच्छा, चंदन। अरे कहाँ पे सांप काटा, किस जगह बताइए ना। अरे चंदन के कौन सा छैला पैर में? नहीं होतै त हमरा बाड़ी में सोइ कौन सा पैर में काटा है? आई नहीं नहीं ओकरे कटवा के जे धन धना के रात के जरमा देबै। आए, शांत रहिए। नहीं जिया। देखिए तो कहाँ कहीं पे निशानी है सांप काटने का? नहीं जिया। ना डॉक्टर साहब, हमू नहीं देखलिए सांप के, कौन सांप सांप को काटे। देखी थी जो सांप काटा था उस बार? सांप के देखने चलिए। कौन सा सांप था? गोहमन था, अधसर था, ढोरिया था, हरहारा था, कि मछगिद्दी था, कि करकरेंट था? चिन्हबे नहीं केलिए। सांप को नहीं चिन्ही? देखा नहीं। यौ डॉक्टर साहब, केना चिन्हतै? सांप नाम बतेतै अपन तब न चिन्हती के हमर बेटी। आय, अरे तो इसमें सांप सांप नाम बतेबे नहीं कलकै सांप अपन। काटने का निशान कहाँ है पैर में? देखिए तो तरवा कहीं में पे देखो, निशान तरवा नहीं है। में। हमरा हाँ? पैर में मेहंदी लागल है, कहूँ छिप गेल होते। हमरा पैर में मेहंदी बाप रे ठीक है, बाप। घबराइए नहीं, रुको। ऐसा दूरा मातिया लड़ै से हमर अरे आप लोग शांत बेटी। रहिए, काम कर दिया, भाग जाएंगे, दिमाग मेरा खराब। अपना मामे गेमे खेलैयो नहीं कर- लगन रसा। या डॉक्टर साहब या। आप लोग रो लीजिए, पहले कर लीजिए, उसके बाद हम इलाज करेंगे। क्या हुआ डॉक्टर साहब, क्या हुआ? माथा खराब कर रहे हैं, बोले पैसा चुपचाप बैठती ना, चुपचाप बैठती ना, इलाज बाबू, अरे हमरा हटिए ना, कलेजा तो नहीं फोन बान्हल नहीं जाइ है। रास्ता चला। एकलौती बेटी छल हमर, कलेजा नहीं बान्हल जाइ है। पेशेंट को यहाँ पर हम आए देखने के लिए तो अच्छा से देखेंगे ना। मोन और बुलाया। मन बुला जाओ। मोन और बुलाया। नहीं छियै। देखिए, नहीं जिया। सांप अगर इसको काटा होगा हाँ। तो ये दवा जो है एक मुन्ना हम इसको पिलाएंगे ना, हाँ। तो जिस जगह काटा होगा उस जगह कारी हो जाएगा, अच्छा। नहीं तो उस जगह फूल जाएगा। अच्छा। समझिए, 5 मिनट का समय देंगे, एक मुन्ना इसको पिलाएंगे अच्छा। और पता चल जाएगा। ठीक छै, ठीक छै, देखिए। डॉक्टर साहब, पहिले हमरा चेक कर लिया। हमरो काल्हि गुड़गुड़ा कटने रहै, बुझलियै? ए चूतर पर, चूतर पर देखो। बताइए, बताइए, के बताइए। यादू आबै ई तऽ और अथी करे ले चलि आबै यार, हमेशा हमरा बहु के तऽ जान जा रहल ये। है तऽ जान पहिले कहै छै कहीं हम मरि जेबै आ, हमर बेटी के अथी भऽ जायत ना। आय। कत्ता गुड़गुड़ा काटलकै, नहि करलकै, कथी आइ? इधर आइए ना, पेशेंट को पिलाइए ना दवा। आप क्या कर रहे हैं? आपस में झगड़ा कर रहे हैं आप लोग। लीजिए, दवा पीजिए, दवा पीजिए, दवा पीजिए, दवा पीजिए। हाँ। पीजो। 5 मिनट जो इंतजार कीजिए, शोर शराबा नहीं कीजिए। जिस जगह अगर सांप काटा होगा, इस पैर में बोल रही है ना? हाँ। ये पैर फूल जाएगी थोड़ी देर के बाद। फूल जेतै। उसके बाद उसके हिसाब से हम इंजेक्शन देंगे, सारा जहर उतर जाएगा। अयो। डॉक्टर साहब, तो कहते रुपया खर्चा होता है। आय। देखिए, हो देखिए, अगर इसको देवता प्यार फूल जाएगा, सहाय भैया हमरा वहाँ पे बेटी काला पर। हो जाएगा तो 4 से 5 लाख रुपया खर्चा लगेगा कम से कम। 4 से 5 लाख रुपया? हाँ। चीनी के लड्डू छै रे बतवा, चीनी के लड्डू। बाबूजी। हमरा कल के जामुन देने काहे? की भेल? 4 से 5 लाख रुपया लगतै। कहै डॉक्टर साहब कहै छथिन साँप काटने हेतै हाँ। तऽ फूलि जेतै, आ जखन जब फूलि गेलै तऽ 4-5 लाख रुपया लगतै। की करथिन? फुलि जेतै तब? अहाँ। एते रुपैआ हमरा कहाँ एतै यौ पाहुन? कतऽ से एते एते रुपैआ हमरा पास? 2.5 लाख कतौ से खेतियो बेच के अपन देथिन। 2.5 लाख के हम व्यवस्था कऽ लेबै तऽ। देखियौ, हमरा एते डॉक्टर रुपैआ साहब, पैसा की कतऽ से लेबै? की भेलै देखियौ। अरे बीपी भी चेक रहे हैं, बीपी कंट्रोल में है कि नहीं, कि देख- बीपी हाई है कि लो देख है, लियौ। वो भी देख लेते हैं हम। नहीं जिया हम। नहीं जेबी? हमरा कल के जामुन मंगा दे काहे। जामुन खेबी? बाप रे, मन बौआ लगलै। गे दाइ। हर चीज पर मन बौआ। मारे कहो तऽ मारि जो, 5 लाख रुपैआ हमरा पास नहीं है। बुझा बुझा। बुझलही? ई बेसी चलाक छथिन, बेसी चलाक छथिन। आँय, 5 लाख रुपया खातिर हम हमरा अपना के बाबू रुपैआ के दै छी अहाँ? 5 लाख रुपैआ ई कतऽ से लेबै? कसाई भऽ जेथिन बाबू भऽ के, लेकिन सएह भऽ के हम कसाई कखनो नहि भऽ सकै छी। चाहे जहाँ से दे इलाज करेबै हम अपना बाबू। बुझियौ। डॉक्टर साहब, आँय, देखियौ। 5 लाख रुपैआ के आइ तक तऽ माय खेले देखलियै। कतऽ से हम ला कऽ देबै? कतऽ से ला कऽ देबै? बीपी भी इसका सही है। सही है? हाँ, बीपी में कोई दिक्कत नहीं है। हमरा ले चलो हॉस्पिटल। बाप रे। हॉस्पिटल ले चलो हमरा। बाई देखिए। आबै बाई। 5-10 मिनट से ज्यादा हो गया, अब इसको देखना पड़ेगा। देखते हैं, पैर देखने, पैर देखने। अच्छा, रुक ना, ओए, रुक ना। अरे रुक जाइए, पैर को देखो। हॉस्पिटल ले जाओ। लो जबो तोरा हॉस्पिटल। हॉस्पिटल ले चलो हमरा। पाहुन, पाहुन, इधर सुनो, इधर सुनो। की? की भेल? देखै है प्यार। मर जाब, नहीं जियब हम। सब काट लेला हमरा, सब काट लेला। कथी है डॉक्टर साहब? ओह, अरे ये तो नाटक कर रही है, ड्रामा कट रही है, कर रही है। ड्रामा करै छै? हाँ। की इसको भेलै? जो है कोई सांप उप नहीं काटा है। तो क्या काट ये लिया? देखिए, जिलेबी का कांटा घोपा गया है, देख ले काला सा। ओ। जिलेबी का कांटा? जिलेबी का कांटा घोपा गया, सांप उप नहीं यानी कि काटा है। सांप नहीं काटले है ना? नहीं काटा है। फालतू का नाटक कर- ड्रामा कर रही है। ड्रामा कर रही है, झूठ फूस के परेशान कर दिया सबको, हैं? मार।